चल ना। रे बढ़िया छै। हाँ, कह ने। रे, ऊपर इंडिया के देखले? हाँ, देखलियै। कतऽ देखले रे? रे, जल खाइ के लागी हम ओहि खेत पर पड़ल छियै, उ देखी आबत है, आबत है। कतऽ देखले बुआ? चबूतरा ना गाँव में। हाँ। गाछी वाला। हाँ। ओहि तऽ कनि हम ट्यूशन पढ़ाबै छलै। रे, कथी के ट्यूशन? ट्यूशन कथी के, ढील मारऽ के। आइ ओकरा, आइ ओकरा हम देखबै छियै। बढ़िया से ट्रेनिंग लऽ ले आ तब के पता हो, तू सब जे ससुरा जेबी ना, तोरा सबके सास के तू ढील ताके लागिन तो तू सब बढ़िया से तकबीही आ बुढ़िया सब जरे झगड़ो न होते। हमर भैया ना, भैया, भैया तो एनते अबे भैया के बहुते पिताई लगी जाए है हमरा। पिटी के हमरा गुटी ले लटका दे। जल खाइ लगे कने चली आवे लागिन, जल खिलावे लगे त गेबे ना केलिया। कह तक कहबी ना, अभी नया नया ट्यूशन चालू के लिए, ढील ताका वाला ट्यूशन। सीख, सीख बढ़िया से। ए, तू सब सीखबी आना? सीखबे त कथी कर छी? ए रे, दाँत निकलाबै छी रे चरित्र के लगे बेटा। तोरा, तोरा आबी ताके नहीं आबी ना? अभी हो। हाँ, गुड गुड, वेरी गुड। ए चल, दाँत निकलना बची के ये ताके। तोरा आबी हो ढील ताके? हाँ, सीख ले। सब चीज के ट्रेनिंग चलिए, लेकिन ढील लीक ताका वाला ट्रेनिंग चलबे ना करिए। ताहि दुआरे ना ननद में, साउस में झगड़ा। हमरा ढीले नहीं ताकि दे आ तोरा सबके ढील ताके के जे ट्यूशन दे देबू ना, तो तोरा सबके साउस में, ननद में कोई में झगड़ा होतो। गे जीव छी, बढ़िया से ताक, बढ़िया से। आ तू ताकै छी ना बढ़िया से? अभी ताके आगे छोड़ के तोरा अभी ताके ना। आ तोरा ताके नहीं होतो ना? तोरा घरे बकरी हो? हाँ, बकरी, बकरी ना। हाँ, गुलटन माय के घरे बकरी की, ओकरा बकरी के जाके ढील तक प्रैक्टिस भऽ जेतौ। हाँ, ये ललिता, तोरा अभी ना ढील ताके बढ़िया से? हाँ, बढ़िया से ताके। हाँ, आ तोरा सबके ना फ्री ट्यूशन। आ तोरा सबके टोला में कोई लड़की सब होतो ना, तो कही करेंटिया दीदी फ्री ट्यूशन दे ढील ताके के, ठीक ना? ये छोटकी, बढ़िया से ताक, बढ़िया से। हाँ, तोरा सबके ना होमवर्क देलो। होमवर्क में काल्हि खुनी तू सब बढ़िया बढ़िया ढील ताकि लिए। एकटा एकटा के पठरू लगे है आ पठरू के ढील रखिए, प्रैक्टिकल करब। आ सबसे ज्यादा ढील जे ताकि के देबी, ओकरा जेना इंडिया के तरफ से प्राइज मिलतौ, बुझली ना? शादी होइए आगे कत कन रहलू? कथी कन रहलू तोरा से कत? भैया, ई लावा ना कनी। छोड़े, कथी कन रहलू से कह ना। ई कथी के लाइन है? हाँ, कथी के लाइन है? तोरा जोरे पूछे छु, एकरा जोरे नहीं। जो भागना। भैया, सुना ना भैया, ई पहिने कनी दऽ दो ना, साइड कऽ दो ना। जलखै कहाँ? जलखै कहाँ हो? भैया, सुना ना, उ गुलटेना छोड़ा नहीं हो? खिया देली, खिया देली, कही ना, कहीं खिया देली। फिर कर, चुप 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 चुप। बैरा, तू अपने मने मारी छो, हमरा गाड़ी बुढ़ी में मारी छो। पता तोरा दिमाग के मशीन टूट जाता है। आ वही भूखले जे भैया खेत पर जे मरे हो, ओकर कुछो ने। भैया, तोरा पता हो, तू जाइ छो ना खेत में काम करेला, तो हमरा नहीं बढ़िया लगो। अबै छै, देखै छियै ओया तू अबै छै, एगो जलखै लऽ के जे अबै छै तऽ खुआ दै छै केकरो। तोरा तऽ भैया, सुना ना, हम ना ऐसे ना ट्यूशन शुरू कर देलियो। कथी के? कथी के तू सुनबह ना तो हमरा ना कहबो, वाह, हमर बहन कते बढ़िया काम करे है। हाँ, तऽ ओ तऽ देखबे केने छी। एस एल सी के जे नंबर देखने छी हौ, तऽ कते छै से हम देखने छी ने। ना उ त मंडल मास्टर साहब रहे त कहल कि तोरा बात के बेसी नहीं लंबा, शॉर्टकट में कह, तो हमरा खेत में जाए के है। ओ मतलब तोर जलखै ना गुलटनमा के बकरी गल गो। आ तू कैला कहने छे? हैं हैं, बकरी के खिया देले ह। चल तू आई घरे, चल उठ। भैया सुना ना, हमर विद्यार्थी भाई गेलै। आ तोरा हम भगा देबो, चल उठ। भैया सुना ना, 2 मिनट सुन ला ना भैया। जल्दी कह। भैया भैया हम ना देखो छो ना, हे लड़की सबके बियाह कर दी ना त साउस ननद में कत झगड़ा होई, तोरा पता हो केला होई, कथी ला होई पता हो? तो भौजी के पूछिए। हे ढील नहीं अभी ताक ना, कोई तेरे ओकर बाप मतारी लूर ना सिखलकै ढील ताके के, आ साउस ननद में भ जाई झगड़ा कनिया के। तो जते टोला के जे धिया पुता है ना बियाह हो, त सबे धिया पुता के ना ढील मतलब ढील के ना ताका अभी से ट्यूशन दै छियै। अच्छा, बड़ निमन काम करै छै, तकमा लेबे हैं, ढील सिखबै है। ढील ताके अपने तऽ पढ़ले नहि, आब ओ जे धिया पुता अभी से पढ़तै तेकरो नहि पढ़ऽ देतै। तू तऽ उठ, उठबे कि नहि से कहना। उठ, उठ। भैया ओ नहीं मारा, सुना ना। तोरा हम देखा दे, चल आइ घरे चल जल्दी। भैया सुना ना, गुलटन मसरा के पकड़ी खा लेल की रोटी तोड़ देलकै। ओ हम फरिया लेबै, ओकरो हम फरिया लेबै। चल चल। विद्यार्थी भाई गेलै। उठबे कि नहि उठबे तो? सुना ना भैया, ओ काका सुना ना, हम ना ढील तकबै के ट्यूशन बढ़िया दै छी ना। कहि दो, चल रे। हँसै हो, देखै छी केकरा पर हँसै, जानै छियै कि नहि तो? बुढ़वा तो सब मार के अब ना हमरा भैया के देखै छी तू उठबे कि आरो हँसेबे से कहना। तू जब ना हमरा मार के भी चला के बुढ़वा तब तोरा के पोती सब। तो उठ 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 उठ। मागे चल उठ, उठ। ओ भैया ओ उठ। भैया ओ ढील करी ताक दो त। चल चल घर ताकि देबो। हां भैया ओ एगो बात जानै छै? आय। ई रक्षाबंधन नहीं रहतो तो हम तोरा रहबो नहीं करती। ना आ ई ना 2-3 दिन के लागे हम नहीं गेलियो। भैया ओ आ रक्षा तो हमरा दुख दै छै, निमन वाला बात सिखत। भैया ओ रक्षाबंधन कहिया है? इहो नहीं मालूम। नहीं। चल घरे चल। सुन ना भैया, हम ना गोली बकरी के जे बच्चा हो गोली। कोन गोली चल ले आप? सुना ना, खसी ना भेलो दूगो बकरी, अपन बकरी के दूगो बच्चा भेलो, एगो एगो तोलू एगो मोलू। त तोलू के हम भैया जी के मानै छी, त भैया ओकरो राखी बनबै। हम चल जाओ। कोनो बात कहै छौ त खाली आँखि देखबै छौ। चल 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 चल, ओकरो बांधि दिए। चल उठ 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 ना, चुप। आइ गे। देख ले, लोग देखे। हमरा मारलो तू। हम मारली तोरा गे झूठी, कत रख। उठबे कि नहीं उठबे तो? भैया ओ पोटा करी पैसा त। चल, कहाँ आइलू पोटा? या ले उठ उठ। बा नहीं जेबो, हमरा बरफ किंदा। सारी बर्फ वाला के अभी आबो के रहले। चल चल चल, किन छियो? पक्का? हाँ चल। भैया हमरा दूगो किन दिया। ओ बेटा बरफ। चल ना, बर्फ पे किन दे छी, चल ना पहले। चल भैया, अब भैया हो कथी के दूध वाला बर्फ हो? नहीं को बम बढ़िया वाला दो हमरा। ए निमन रे। ये बुआ ये को ये निमन। भैया हो सुना ना, एहिमे ना नुनगर है। गरम मीट वाला किन दो ना भैया। ओहिमे मीठो है। कौन पहले? केहन लगी सुना ना कि नुनगर लगैत होतो, मिठगर लगैत होतो, अटगर लगैत होतो से ना? नहीं भैया, मुझे लगैत रहे पोटा जी खा लगी। केला खाइ छै? कहै छै बर्फ किंदा, बर्फ किंदा। देखा ना कते निमन लगे है। हो है बा अभी उ तो रही के गुलजन मा छोरा ना भैया, खाली रही छोरा पोटा चटैत। तू कम तऽ नहि छै, तोरा तऽ पोटा हमरा पोछऽ पड़े ना। हम्म। लाबे। केला लल दही ढोआ दे। आ दोसर दिन देबो की? तो दही ना गरीब कै रुपया भेलो? 50 रुपया। 50 रुपया केना भेलो? छिलनाइ साथी में। ला बड़ा बुढ़िया बड़ा। ले देखले है हमरा कहे हर फूटे गवार लूटे। भैया हो, तू हमरा इज्जत देने रहते तो ई बरफ वाला एना कहते से कहते। भैया कनी सोच के बोल ना। भैया हो, ई बरफ वाला से बरफ हम नहीं खोबो। नहीं कहिए, चल भैया चल घरे चल। सुना ना, हमरा ना बर्फ के फैक्ट्री के कंपनी वाला से ब्याह कर दिया की भैया? तू चल घरे, तोरा ऐसे क्रीम वाला ला कर दे। चल भैया हो, चल चल चल। सुना ना, चल। ई बड़ा बड़ा बढ़िया लगे। तो कुंता कहते रहे नहीं निमन लगे, अबे कैसे निमन लगे? अबे कहबे कि हमरा ओकरा जोरे बियाह करा दे, हम बियाह करा दो ओकरा जोरे तोरा। तू चल बे किधर, चल चल। तोर जे कुंता जे कहले से हम कह दियो। दिमाग है ने फिर कहने चुप। देखी ता सब लोग देख रहे हैं। एक बेरा तू कदिला मार लो बर्फ नहीं खबो ला। देख ले, देख, पैसा लागल है, पैसा लागल। चल बुआ चल, है घर चल, घर चल। भैया हो, कते बढ़िया बात कहलो तू अखन ता। हम तोरा कहै छले ना बर्फ के फैक्ट्री वाला से बियाह करबो, हमरा करा दे ना बियाह हो। तब ना तोरा ढोवानी दिए पड़तो। हमरा बर्फ के फैक्ट्री वाला से नहीं करा दे, हम एकरे से करबो। आर्या हम ओनाहिते नहीं गांव में नहीं रहे, नहीं रहे तोरे चलते जाने छे। तू जे एना बेइज्जत कने घुरबे त गांव में कौन कौन तरीका से तोर बियाह चलतौ से कहता? कोनो बात कहै छियौ त पट दे काटि दै छै। बाबू फिर बाबू कतऽ से अलै या? भाई कहै तोरा ना ऊपरी। आब हमहूँ चलि जेबौ। हमर बाबू रहती ना जिंदा भैया तो पता हो, हम एक बेर कहती ना तो हमर बियाह करा दे रहती। हाँ हमरो मालूम है, बाप रहते तो हमरा हम जे ये खड़ा छियौ हमर बाप रहते, हम नहीं रहती हो। तू चल घरे, चल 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 चल, तू जे कहबे से कर दे, चल चल। फिर कने कनाई बंद कर ना। कनाई चल हंसते चल। भैया कनी पटा पैसा ना ले चल, अब चाचो किन देबू।